तऽ छै ने कतऽ गेलै नहि गेलै बड़ी काल गेल छै भैंस तैंस धोए लए कतऽ चलि गेल छै नहि चलि गेल छै कोनो काम नहि छै एकटा काम नहि ओकरा से ढंग से होइ छै एकटा काम दै छै तऽ 10 घंटा लगा दै छै आइ जाइल दे ओकरा खेरनी। लाल लाल भैया के ना हमर भोले भैंस बेची दूध दै छै ना तब ओकरा आँखि लागै छै खराब लोग बैठन बात बात जब देखी तब घुल घुल के ये तू छोड़ दे हम अच्छा भैंस धोअल मुर्गा सबके दाना पानि देलियै? नहि जाइ छी तब भैंस धोअल। एक भैंस तोरा एकटा काम देलक नहि, एकटा भैंस देलक तोरा धोअल नहि भेल छौ अभी तक। जल्दी करके मुर्गा सबके दाना पानि दे खाइ ले। तब ई भैंस गोबले में छूट गेल छलै ना तऽ पूरा गोबर लागि गेल छलै, तब साफ करे ला कनी टाइम लागि गेल। 10 घंटा तोरा इहे साफ करे लगल। जल्दी कर। खा लै छियै। जल्दी आ। हाथे यही बेला के बेटी देलही ना तऽ तोरा हम नहीं देखभाल करबो। बेटी के देह देल पाले थे ना तब बेटा देबी ना तब तोरा नीक के ठेवा छुटकाल करबो, बुझली ना? खाला तब तोरा आठे दिन हम ठेवा छुटकाल करै छियो। कथी करै छी राजू रे? बाप के हुलिया करै छै, देखै ना छ? सर बोका नहि तऽ नीके बात पूछै छी तऽ। गाछ भैंस के धुआबै छी तऽ कथी करै तऽ छै? कही ने भैंस के धोइ छी तऽ एना फटला चिटला किया बाजै छी? तऽ तू देखबो करै छै तब कहै छ कथी करै छी ले कहै छ। ए, तोरा हरदम ठीके पर तामस रहै छौ रे। मसला छै ना अपने हमरा भैंस भोल तऽ दिमाग खराब छै के खोल जान छै तू खाली हमरा बता भैंस बता। रे, भैंस का सेवा ससुर खा करैत करैत भैंसे जकाँ दिमाग भए गेल छौ, हैं? तोला भैंस ना के दिमाग भए गेल छौ। तोरा से मुँह लगे ना आ सर पशुपतिनाथ जेना बड़बड़े छै की। खराब कऽ लेल आबै छ तू? बेचबी भैंस बेचबी? हमर भाई तोर बाप की ना छ छ? ए मुँह में जवान में ताला लगे के बाद 10 लीटर दूध लागे छै आ दाम पता छै तऽ 1.5 लाख रुपया दाम चावल भैंस के। 1.5 लाख 1.5 टका के तऽ छबे ने केलो। 1.5 लाख चारि डिब्बा भैंस लेबो या 10 डिब्बा कहै छी। राखै छी खाना खाना बोलै छी। परेशान करै छै काम करै छै से। ए कहै छै भैंस बेचबी तऽ परेशान भए गेलै गे। नहि परेशान परेशान आ तऽ कही ने नहि बेचबै। ए परेशान कर जे जहिना छै नौकर आ तहिना मालकिन दुनूटा घुस कऽ ले छी। हम गुस्सल नहि छी, काम करे वाला आदमी के आबि के बजाइत रहै छै। ओए, पूछ ले मा छम। कहता, ओकरा से कथी लए बकवास करै छै से कहता। ना हम तऽ भैंस धुआबै छलियै ना, गोबर लागल छलै तऽ खुलैत खुलैत के धुआबै छलियै ना तऽ ओने से आबि के कहै छै कि कथी धुआबै छी ला? हम कहलियै हाथी धुआबै छी नहि अब देखै हम छी। से कहै छै भैंस धुआइ छै तऽ ओते बात बढ़ती है। सब देखै छै तऽ बोला पूछे के चाही ना। हाथी जे कहै छी धुए छै तोहर बाप हाथी किने सकता, किने सकता बाप? तब हमरा हाथी ना भैंस नहि छै। उ बकनाइ छै तऽ उ छ। अच्छा हे जवान पर तले लगे ले। आब उ नहि बुझै छै तऽ उ ओकरे से लगल रहै छ। नहि बुझै छै तऽ एहन नौकर के घसके दही ने। तू ब्याह छी हमरा दिमाग खराब करे तऽ खराब। दिमाग खराबे छौ, खराब करतौ कि दिमाग खराबे छौ तोहर। अहिना जिंदगी भरि सार भैंसे धोइत रहि जेबी जिंदगी भरि। अच्छा छोड़ो छोड़ो, ए अपन काम कर, अपन काम कर। तोला तू बकली चलाबै छी तऽ बकली चला दे तू जिंदगी बेला के खराब लोग ना खान। हम बकरी करबै छै। चल बैठो तब। तू तू काम करे तब लामने छी लोग से लड़ाई करे ला बकवास करे ले। भए गेलै ना तब धुआबै छै। जल्दी भैंस के धोइ के घर पर आ खाइ ले दे ओकरा। बकवास करे ले, तकरे से तकरे से। भए गेल तू तब मूल्य हम धोइ दै छी लोक।